मनमोहन पाठक अपन दलान पर बैसल कोनो पोथी पोथी पढ़ैत छलाह। दिनक 3 सँ ऊपर गर्मीक मास समय रहै। रौद छलैक, किन्तु एक दिन पहिने बरखा भेल रहै, तेँ ठंढौन समय लगैत छलै। तखने हुनका दलानक आगू कोनो आहट बुझेलनि आ ओ अपन मूड़ी उठा कऽ तकलनि। अरे, नूरो दीदी! नूर जहाँ सत्तारक बेटी छल। सत्तार हिनक पिताक बालपनक संगी रहथिन आ से ओ अपन अंतिम काल तक तकरा निमाहलनि। हिनक पिता सेहो बड़ संग देने छलथिन। नूर जहाँ हिनकासँ थोड़े जेठ आ ई सब दिन अपन सत्तार चचाक बेटीकेँ नूरो दीदी कहथिन। गामक उच्च विद्यालयसँ 10 साल पहिने अवकाश ग्रहण कयलनि अछि। एहि इलाकामे नीक विद्वानमे गिनती छनि। पढ़ैयो दिनमे खूब तेज छलाह। एहि गामक बहुतो हिनक विद्यार्थी रहल-ए। सभ हिनका गुरुवत सम्मान दैत छनि। नूरो दीदी सभ दिन हिनका छोट भाइक स्नेह दैत रहल। राखी बन्हैत रहल। वएह नीरो दीदी दलानक बाहर ठाढ़ छल। पाठक जी पुनः पुछलथिन, की बात छै नूरो दीदी? नहि बौआ, हम नूरो दीदी नहि, आब हम मुसलमान छी। ओ उदास स्वरमे बाजल, एना किया बजै छेँ बौआ? पहिने हम एहि गामक बेटी रही, ककरो दीदी, ककरो मौसी, मुदा सब किछु कहि कानऽ लागल। चौंकला पाठक जी, उठि कऽ ठाढ़ भेला आ पुछलथिन, कहबो तऽ करमे जे की भेलौए? बहुत किछु भेलै। अच्छा ई कहऽ बौआ, दिल्ली ओ दिल्लीक ओ जमाती सब हमर के लागत? ओ सब कोरोना बेमारी फैलेलकै, ताहिमे हमर कोन दोख? ई रोग कोनो जमाती दुआरे थोड़े भेलैए, एकर बहुतो कारण छै। मुदा तोरा की भेलौ? पाठक जी कहलनि। तोँ इहो कह जे कोनो हिन्दू जँ कोनो मुसलमानकेँ मारि देलकै ताहिमे दोसर हिन्दूक कोन दोख? केवल प्रश्ने पुछमे कि बातो कहमे जे एहि सबसँ की भेलौ? के की कहलकौ? दाहुर दासक बेटा आइ 2-3 दिनसँ हमरा कहैए जे ई गाम हिन्दू गाम छियै, तोँ एहि गामसँ भाग। तोरे जातिक कारणे ई बीमारी पसरलैए। हम गपके हँसीमे ली। आइ भोरे भोर गारि पढ़लक। कहलक जे नहि भगमे तऽ भक्सी झोंकि मारबौ। की कहियह, ई नानिटा बंठा जते टाक हमर पोता अइ, ओ तकर बाद की ने कहलक। हमहूँ कहलियै। ओ तऽ बहल हुए सरजुग यादवके जे बीचमे ठाढ़ भेल। आइ जँ हमरो बेटा पोता गाममे रहितै तऽ की ने की भऽ जइतै। से तोँ कहऽ की हम एहि गामसँ भागि जाउ? की ई हमर गाम नहि छी? गामो हिन्दू मुसलमान होइ छै? कहि कानऽ लागल नूरो। के भगेतौ तोरा? पाठक जी कहलनि। नहि, हमरा एक नहि, हम एकघरा छी ने। नूरो पुनः कानि कऽ बाजल। ई पूरा समाज सब जातिक सब धर्मक छै। केओ नहि भगा सकै छौ तो भगा सकै छौ तोरा। फेर हमसभ एहि गाममे की करै छियै? से तऽ कतेक गोटा तखने बंठाके कहलकै, मुदा की कहियह बौआ, बुढ़बा तऽ आब बेसी नहि सकै छै, मुदा किछु तरकारी तीमन लगा लै छै। से आब झिमनी आ परोड़ फड़ब शुरू भेलैए, से ओहि टोलमे केओ नहि लै छै। तहन कहऽ जे तरकारियो हिन्दू मुसलमान होइ छै? तखन की करै छी तरकारी? साँझ पड़ै छै तऽ फोचन दासके दऽ अबै छियै। ओ दाम खसा कऽ लै छै। की करतै ओ? ओकरो तऽ नफा चाही। नूरो बाजल। ठीक छै नूरो दीदी, हम तोहर छोट भाय छियौ। हम गाममे रहब तऽ तोहूँ रहमे। चिन्ता नहि कर। अबै छियौ। हमरो लेल थोड़े परो रखिहेँ। पाठक जी ओकरा भरोस दैत कहलनि। ठीक छै, आबह। 4 बजे बैसारो छै ओतहि महावीर थानमे। हम ओतहि तोहर बाट तकबह। कहि विदा भेल नूरो। नूरो तऽ गेल मुदा मनमोहन पाठक बहुत चिन्तित भऽ गेल छलाह। हिनका मोन पड़लनि सत्तार चचा, नूरोक पिता। बहुत नीक लोक। ओ हिनका पिता संगे पढ़नहु छलाह। दुनूमे बहुत प्रेम रहनि। ओ शाकाहारी छलाह। किन्तु हिनक पिता माछ खाइ छलाह। हिनक पिता कहथिन, सत्तार, तोँ पूर्व जन्ममे ब्राह्मण छलेँ। सेहो मिथिला बंगालक नहि, आन क्षेत्रक, जतऽ लोक माछ नहि खाइए। सत्तार चचाक बड़ आदर करथिन हिनक पिता। हिनका सभ बहिनकेँ अपन पित्तीसँ बेसी सत्तारे चचासँ स्नेह भेटल छलनि। हिनका लेल ओ नारियलवला चॉकलेट जरूर अनथिन। हिनका रंग-बिरंगक खिस्सा सुनबथिन। हिनका गाममे एक्केटा मुसलमानक घर। लोक कहै जे एकर एक पीढ़िया वंश छै। सब पुरुषमे एक्केटाके बेटा। किन्तु सत्तार चचाके बेटा नहि, मात्र एकटा बेटी, इएह नूरो। नूरोक बियाह बड़ कठिनसँ कटमा गाम भेल रहै, कारण सत्तार मियाँक शर्त रहै जे नूरोक बरके घर जमैया भऽ कऽ रहऽ पड़तै। से अन्तमे भेलै। नूरोक पति इद्रिस बहुत मिलनसार आ काजुल। भरि गामक लोक ओकरा पहुना मियाँ कहै छै। नूरोक ओहिठाम दाहा बनै बनै से कहाँदन पहिने एकर बाबा आकि बाबा आकि परबाबा दाहा नहि एहि कारणे नहि बनबै जे ओ असगरे रहए, किन्तु एहि गामक समाज जोर मारलकै, नहि, सभ गामक मुसलमान दाहा बनबैए, तोँ किएक नहि बनेमे? आ सभक सहयोगसँ बनऽ लगलै। हेमनि धरि बनै छलै। नहि जानि एहि बीचमे की भेलै, बन्न भऽ गेलै। किछु दिन पहिनेक बात छियै, ई नूरो दीदीसँ पुछलथिन, आँय गे नूरो दीदी, तोहर दुनू बेटा पुतहु तऽ बम्बइए रहै छौ? हँ, ओतहि रहै छै। वएह सालमे बेरा-बेरी गाम अबै छै। आब तऽ दूटा पोता पोतो नौकरी करैए, ओकरो शादी करेबाक छै। आ जँ ओतहि कऽ लौ, से कऽ लेतै तऽ नीक, मुदा नहि करतै। एहिठाम आ एहिठाम बड़का बखेड़ा छै। की आन गामक मुसलमान कहै छै जे तोँ ओतऽ एकघारा छेँ, ओ हिन्दू गाम छियै, ओतऽ हम अपन बेटीक शादी कोना करायब? ओ सभ की जानऽ गेलै जे हम एतऽ कोना भाय-बहिन भऽ कऽ रहै छियै, नूरो दीदी गर्वसँ कहने रहै। से सोचैत मनमोहन पाठककेँ भेलनि जे आइ नूरोक एहि गर्वपर चोट पड़लैए, तेँ ओ एतेक दुखी छल। नहि रहल भेलनि मनमोहन पाठककेँ आ घर आबि कुर्ता पहिर विदा भेलाह तऽ पत्नी पुछलथिन, कतऽ जाइ छियै? पाठक जी पत्नीके अनुरोग सभटा खेरहा सुना देलथिन। गप सुनि पत्नी कहलथिन, एहन बात एहि कारणे थोड़े भेलैए जे ओ मुसलमान छी। हमरा नैहरक नेंगर चौधरीक बेटी बेटीक सासु परिवार सेहो अपन गाममे घरा छलै। ओकरा ततेक केलकै जे उपटि कऽ दोसर गाम आबि बसऽ पड़लै। अरे, से तऽ हमरा बुझले नहि छल। के? ओ जकर सासुर बलाट रहै? हँ हँ, एक बेर तऽ आयल रहए ककरो नाम लिखाबऽ अहाँके इसकुलमे। ओ सब कतऽ गेलै? ओतहि गाम कोनो गाम छै जतऽ ओकर बरक मातृक छलै। पत्नीक गप सुनि गुम भऽ गेलाह पाठकजी। मनमे भेलनि जे सामाजिक सद्भावक बीच ई स्वार्थी राजनीतिक पार्टी सब तेना ने जाति आ धर्मक बीच द्वेष पसाही लगा देलकैए जे सौहार्द भावके जरा रहलैए। बन्धुत्व भाव भस्म भऽ रहलैए। एकहि धर्मक जातिक बीच जहिना ई पसाही लागल छै तहिना एक धर्म ओ दोसर धर्मक बीच। आखिर ई समाज कोना बचतै? के बचेतै? एहि आगिके मिझेबाक लेल फेर एकटा युद्ध लड़ऽ पड़तै। से जेना निश्चित लड़ऽ पड़तै। इएह सब सोचैत मोहन पाठक ओतऽ पहुँचला। ओहिठाम महावीर थानमे पंचैती भऽ रहल छलै। से भओ गेल छलै। सब आब हिनके बाट तकै छल जे मास्टर साहेब औता तऽ सुखद बात सुनेबनि। ओहिठाम जखन ई पहुँचला तऽ सब ठाढ़ भऽ गेल, मुदा ई सबके बैसबैत कहलथिन, अहाँ सब बैसै जाउ। मानल जे एहिठाम जतेक गोटे छी प्रायः सब गोटे हमर छात्र रहल छी, किन्तु एखन एहि महामारी कोरोनाक समय प्रणाम पाती हाथे जोड़ि कऽ हुए। सब हँसय लागल। सब हाथ जोड़ि मास्टर मनमोहन पाठककेँ प्रणाम केलक। सबके आशीर्वाद दैत पाठक जी कहलनि, अहाँ सब हमरे जकाँ गमछासँ मुँह बन्हने छी आ दूरी बना कऽ बैसल छी। आनन्द भेल जे एहि गामक लोकमे कतेक नीक विचार भऽ गेल छै। सब मास्टर साहेब गप सुनि हाथ जोड़ि हँसऽ लागल, किन्तु मास्टर साहेब कहलनि, की कहू, हम आइ नूरो दीदीक संग जे भेलैए ताहि लऽ कऽ बहुत दुखी छी। एहि परोपट्टामे हमर गामक सामाजिक प्रेम भावक चर्चा होइ छल। हमर गाम कैक रूपमे आदर्श गाम अछि, ताहिठाम एहन बात हमरा दुखी केलक। हिनक गप सुनि हीरालाल कामैत ठाढ़ भेलाह। ओ एहि गामक सरपंच सेहो छलाह। ओ हाथ जोड़ि कहलनि, श्रीमान, हम अपनेक विद्यार्थी छी। सरजुगे यादव ई पंचैती बैसौलनि हेँ, नूरो दीदी नहि। आ बुझू सरजुग यादव संगे ई पंचैती हम बैसेलहुँ अछि। की भेलै पंचैतीमे? मास्टर साहेब पुछलनि। नूरो पहिने हमरा सभक दीदी छी। बंठा एकरा गारि पढ़लक, पढ़ि सम्पूर्ण गामक सभ्यताके चुनौती देलक। तैँ बंठा पहिने नूरो दीसँ क्षमा मङ्गलक आ तकर बाद एकरा 5000 दण्ड कयल गेलै। मुदा बंठाक बदला नूरो दीदीए कानऽ लागल जे माफ कऽ दियौ, ओ हमर सन्तान छी, कहैत हीरालाल द्रवित भऽ गेलाह। गप सुनि बहुत आनन्द भेलनि मास्टर मनमोहन पाठककेँ। सबके धन्यवाद आ आशीर्वाद देलनि आ नूरो दीदीकेँ कहलनि, की नूरो दीदी, दीदी हँसऽ लागल। 3 दिनक बाद ई अपन दलानपर दलानवला कोठरीमे किछु करै छलाह। तखने बाहरसँ नूरोक हाक सुनि लेलनि। बढ़ेला, की नूरो दीदी, बौआ इएह तोरा लेल पहुना मियाँ, बौआ इएह लए तोरा लेल पहुना मियाँ तोरा लेल तोरे परोड़ देलकऽ हँ। वाह कते छौ, जोखने थोड़े छियै, जोखबो काज नहि छै, हम थोड़े देलियै हँ, तोहर पहुना मियाँ सने मियाँके सनेस छियऽ। ठीक छौ बैस। हौ बौआ बैसै छी। ओ दलानपर नीचे सीमेंटमे के झाड़ि बैस गेल। ओहि बेंचपर बैस ने। नहि ठीके छी। एकटा गप कहऽ आयलियै हँ। नूरो भिउसैत बाजल। की कहऽ ने। आब लए अपन गाम। आब हम तोरा गाममे नहि रहबऽ। बेटीक असली गाम तऽ ओकर सासुर होइ छै। ओतऽ हमर डीह अइ। ओतहि घर बनायब। एहिठामक सब किछु बेच बाचि लेब। कहि फेर बिहुँसऽ लागल। मोहन पाठककेँ मोन भेलनि जे एतेक पैघ गप कहैत नूरो बिहुँसैत अछि किएक? पुछलनि, किएक? फेर केओ किछु कहलकौए? की कहियह? परसू हम बजलियै जे आब जे हो, ई काल समय बीतै छै तऽ हम एहिठामसँ किछु सब किछु बेच बाचि सासुर चल जायब। तखनेसँ कहै छियह, साँझ भिनसर धर्रोहि लागि गेलैक लोकक जे हम अपन सब सम्पत्ति ओकरा दऽ दियौ तऽ ओकरा दऽ दियौ। सब एक दोसरा खिधांस करैत हमरासँ अपनैती बना रहल अइ। ओ बंठा जे गारि पढ़ने छल से अपन घट्टी मानैत कते बेर आयल अइ। एखन दीदी कहैत ओकर मुँह टूटै छै। अपन गप नूरो सबटा सहज भेल कहि गेल। तोँ की कहलही? हौ बौआ, हम कहूँ जाय? हम लोकक नेत देखलियै। सभक मोनक थाह लेलियै। हौ कोनो जाति धर्म नहि। सम्पत्तिक आगू कथूक मोल नहि। तहन फेर एतऽसँ जाइके नाम नहि ले। कहि गेला मनमोहन पाठक। मनमे सोचलनि जे एखन नूरो दीदी जे कहैए मुदा एकर जाति धर्मक जेना चारू भर द्वेषक पसाही लागल छै। एखन नूरो दीदी जे कहए मुदा एहि जाति धर्मक जेना चारू भर द्वेषक पसाही लागल छै, ओ जँ नहि मिझा जायत तऽ एहि धरतीक हरियरी नष्ट भऽ जेतै। ई गुम भेल सोचि रहल छलाह। हिनक मोन जेना ओहि दिशामे उठि गेल छलनि। की सोचऽ लगलह बौआ? हम कतहु जाय? हमर अब्बाक डीह पर ककरो हर कोना जोतऽ देबै? मारि देबै, मरबै आ एतहि रहबै। आ फेर एखनहु तोरा सन सन सरपंच, तोरा सन सन सरपंच आ सरजुग यादव सन लोक छै एहि गाममे। नूरो कहि कऽ हिनका दिस ताकऽ लागल। जेना मनमोहन पाठककेँ नूरोक गपसँ ध्यान टुटलनि आ बजलाह, हँ दीदी, कतहु जेबाक काज नहि छै छै। पहिने जो कलपर साबुनसँ हाथ पएर धो आ बैसि कऽ चाह पी। कहि आनन्दक टोनमे पत्नीकेँ सोर करैत कहलनि, हमरा आ नूरो दीदीकेँ चाह पियाउ।